नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ सब। हाल समाचारक संग हम छी राशि। महावीर सीनियर सिटीजन अस्पताल राजीव नगर रोड नंबर 24 एच पर स्थित 4 मंजिल भवन में खुलत। एहिठाम वरिष्ठ नागरिकक इलाज सरकारी दर पर हैत। एहि अस्पताल में डे केयरक सुविधा सेहो रहत। एहि अस्पताल में प्रशिक्षकक देखरेख में योग सेहो करायल जायत। दोसर मंजिल पर बड़का हॉल में विशाल टीवी स्क्रीन पर मनोरंजन कार्यक्रम सेहो देखल जा सकै छै। ज्ञात हुए जे एहि अस्पताल में एकटा व्यवस्थित पुस्तकालय सेहो रहत। बीतल बृहस्पति दिन माने जे आषाढ़ शुक्ल एकादशीक अवसर पर अस्पताल भवन में पूजा पाठ सेहो करायल गेल। जनतब दी जे महावीर मंदिरक नैवेद्यम प्रभारी आर शेषाद्री यजमानक भूमिका में छलाह आ पुजारी गिरिजानंदन तिवारी पूजाक संचालन केलनि। एहि अवसर पर महावीर वत्सल्य अस्पताल शासी निकायक अध्यक्ष जस्टिस पी के सिन्हा, सदस्य एवं रिटायर्ड जिला न्यायाधीश के पी वर्मा, महावीर वत्सल्य अस्पतालक निदेशक डॉक्टर एन पी सिंह उपस्थित छलाह। महावीर मंदिर न्यास सचिव आचार्य किशोर कुणाल कहलनि जे जल्दिए अस्पताल शुरू भऽ जायत। ज्ञात हुए जे एहि अस्पताल में सामान्य चिकित्सा अतिरिक्त हड्डी, दांत, हृदय रोग, नेत्र, ईएनटी, यूरोलॉजी आदि विभागक विशेषज्ञ चिकित्सा उपलब्ध रहत। पैथोलॉजी आ अन्य जांचक सेहो सुविधा रहत। अस्पताल शुरुआती दिन में अखन भर्तीक कोनो सुविधा नहि अछि। कोनो गंभीर मरीज के संस्थान से संबंधित महावीर अस्पताल रेफर कयल जायत। केहन लागल ई रिपोर्ट? नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ पठाबी। अहिना देखैत रहू मिथिला चैप्टर। नमस्कार, धन्यवाद।